फाइनल बेटे वाला पापा। स्वागत करथिन पसंद करथिन। जखने तऽ बैलून फोड़बै बराबर। बाप रे बाप। कुर्सी दै ना त। एते दूर से एनो जा अहाँके थरथरी सनिया गेल। हैं? नहि देलक। बेटा घरवाली नहि कहलक हैं? ओ ताली नहि बजबै छथिन, छथिन। थरथराइ गेल। बेटा कपूत भऽ गेलनि, पढ़ा लिखा देलखिन। ओहिमे पाइ माय के बात बेटा बुझलखिन, बेटा कपूत भऽ गेलखिन। एहि बात के किया ने पुछलियै जे बियाह करऽ जाइ छी जे बेचारा आइ 4 दिन से पैरे चलैत चलैत ई सीतामढ़ी सँ तहन की सब खेला ए, समय की सब खेला खेला देलथि हमर समधिनी? हाँ। कैला टांग टूटि गेल? टांग कैला टूटि गेल? बलजोरी गेलियै? भऽ गेलै तऽ कनि गोरहे घरमे कैला चलि गेलहुँ? अहाँ सब आब हमरा बेपुतोह के लऽ जाके ये घूम ताकल छी। बड़ लेट भऽ गेलै बेटा चतुर्थी में आइ कियाक लेट सब उठलक? नहि नहि, सुनू ने तऽ गोरहा घरमे कैला गेलियै? गोरहा आब तऽ नहि रहै छै। अब गोला घर में गेलै, महीष घर में गेलै, महीष के घर में धक्का देतो मारा। हैं? तऽ मारि मारि देलक आ कि कनिया? तू सब बड़ी सुंदर हंसै छी। वीडियो में चलि आयल। हँसी ने, पुतहु के लाइन मारै छियै। तऽ ई बोलो तऽ नहि बुझाइ छै तऽ, लेकिन कनि आयो गोरो नहि लगल। हिनकर माय नैहर चलि जाइ छलथि हँ, भावो छोटके कनि नदी में छै। कनि आब हमरा दिन ताकऽ दिअ, जल्दी जल्दी कनि। चतुर्थी के दिन पहिले ताकियौ। चतुर्थी के चतुर्थी तऽ आइ छै। पहिले पतरा सोझ कऽ पतरा आ पतरा तला सोझ। पतला देखियौ कते मोट मोट के तोहर माय दऽ देलकै। तू पढ़ने लऽ पाला दुसला में से सबटा दऽ देलकै। आइयो समय तऽ मुँहमे से तोतराइ सुपारी किया छियै? निकालि कऽ बजियौ ने। ततेक मारि लै छै जे लाइट में तब ठासुर बच हमरा लग बचवा ने। तू कनि छै आनंद किया बसल तू सब एना बात करै छी आइ भाभी ससुर मजा तू छै बेटा बेटा गिया बेसी चतुर्थी के दिन समझ के एम्हर आबि कऽ भाषा बदलि गेलै। हां कनि सुधारि देलखिन हँ। बात फोन से जे बेटा से बात आबै है करै बाजा छै। आबै है बाजा ब्राह्मण घर के लोग आबै है बाजा उनको भाषा बाजा आबै है ई सब ये नहीं ई जे बुझबै जे अहाँके रसगुल्ला खा के गेली सब सब्जी के लेने अबितहुँ सब्जी के लेने अबितहुँ। कहलखिन अपन सब्जी हम एतऽ मारि पीट के अहाँ जाओ आब सब केना चलेथिन सब अपन बहिने के पठे फेर अहूँके हम दोगाल कऽ लेब ने कुर्ता तर सब लाभ झोंकैया। ई सब अहाँ नहि देखू ई सब हमरा अहूँके नहि आबि जायत। देखियौ हुनकर दिन होइ छै बौआ सब छीकै छाकै नहि जाइ जाउ मेहदियो लगेने छथिन सब। एकरे दुआरे कोनो बात नहि छै बियाह मे बियाह होइ छै ने बेटा तऽ ससुर बियाह है दिन से बियाह बढ़िया लगवा लगलै ने। अतरा आ देखियौ छिकै तिकै नहि जाइ जाय एक मिनट छीक दही ने केओ अतरा पतरा आई सोम दिन जतै केना भेलै ई दिन नहि नाक नहि जाय आब तऽ कहि दियौ तऽ आब कोन दिन हेतै। कोरोना के दिन छै बौआ सब अहाँ सब एना नहि छिकत तोड़ दे पापा जी ए ने पापा जी मास्क कहाँ है मास्क लगैये एते लोक के छै साइड वाला नहि लगाओ साइड ले एना लगा लिया। मास्क लगाओ मास्क लगाओ हां भेलै मौका ये तौलिया मोछो नहि ले पा जाइ छै पाउडर लगा दो यौ ई बेटा अहीँके जनमल छै तऽ अहाँके तऽ रूप रंग छक्का सनके लगैया। नहीं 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 बाप चाहिए लाला पास नहीं आ जाए हम हटा ले कनिया जवाने ये अहाँ किया एना लड़खड़ा लगनौ आब हमरा राइते भरि में ततेक मारि मारले ततेक मारि मारले हम देख के तो नहीं बुझ तऽ अहाँ कैला परेशानी मे पड़लहुँ तो तऽ एबो करै छै ए एते ततराई के छियो अब हमरा बेटा पैसा पैसा दे पुतोह के देखो दे छलक ने कि नहीं कि छता लगे दे देला बाप छथिन माय गै माय एते सब पैसा हम नहि देलखिन गोर लगाइ तऽ माय गै धन धन पैसा की हेतै ना कनका देबा लेबा ना कन कटा देलखिन ई तऽ पहिले ना कन कटा लेलियै तू कहला जे हम एते पैसा नहीं लेब तऽ हम बियाहे ने करब आर दह आर दियौ सबटा तू ही देबहक कि हमरो दह सब पैसा तऽ वहीं पे बेटा बेसी पैसा हमरा अहाँ सब बदनाम कऽ लै छी हमरा हिनकर माय लेले दीदी दीदी हिनकर माय एक रुपया और दऽ दिया एहिमे केना के एतेक पाइ अहाँ लऽ लेलियै से कनिको सोचलियै आइ हम यदि आइ थाना पुलिस कऽ दी तऽ तहन केना होइत हमहूँ अहाँ बेटी से बियाह नहि करितहुँ ने पोती आँय? हिनका लड़की छै आब दहेज प्रथा मना हमरा छै बेटा के नहि भेजतियै ने नहि, आब दहेज प्रथा मना छै दहेज लेना मना छै पुतहु के एकटा पैसा दियै ओहिना को लऽ ई पुतहु लेकिन मुँहो नहि ओहन छै रोज पर रहै छलै तऽ कनखी मटकी चलबैत रहै छलै बुझै छलै तऽ ताहि लेल चलै अहाँ बूढ़ मे आ हमर कनखी मारै बेटा छी। बेटी सुनू हमर ना। बेटी के पैसा दऽ ए, एक बेर कनखी सुनू मटकी ना हमर पहिले। बचेलकै अरे सुनू ना अहाँ तऽ बूढ़ मे आँखि के पता नहि ये तऽ हम नव मे मारत कोन जुलूम बाप रे अहाँ तनी हमरा छमझेनी के पुतहु छी चश्मा आँखि आँखि खराब हो जेतै बेचारी के चल मुँह देखाओ गोर लागि लही ससुर हमरा बेटा के की सब खुआब से गोर बोलै लागि छै लही ससुर आइ बैंक तैंक मारना अखन नहि छिंगुर तिंगुर लियौ तऽ मुँह देखते की सब खेबै नीक लागैया बोली खेबो दंता लाग घंटा खेबो घंटा या महीना हैं? बाबे ने जी हमरा बेटा के माटि छोड़ि कऽ सब चीज माटि छोड़ि कऽ चलू आ ए माटि हौए हँ चलू अहाँ छूने नहि छी कम छै एखन। कनिया अहाँ छूने छी कम हम कहलहुँ हेँ माटि छोड़ि कऽ अहाँ बजिते छी तेना जे कोनो आदमी सुनऽ मे कंफ्यूज भऽ जेतै कनि कनि पुतहु के मुँह देखाउ और हम चली। बद हमर बेटा भूखल हैत बनि। बाप रे बाप, तकरा ने लेने ले सामने से समोसा। देखियो पुतहु के मुंह देखो केहन लगलै। बद छुंदल बद भैया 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 हाय पूरा दिया तक नहीं नहीं भैया दियो ले पूरा छै छै। तो एगो गोर लगा के देतै ओ देतै। आयो बेटा सबसे हम घूस लऽ लै छियै। बताओ तही पर नहीं लै छथिन। बेटा से लऽ कऽ बेटी के। ले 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 ले। कोई पैसा निकाले पैसा नहि लेलखिन हँ। आई बेटा से जल्दी पोता कर दो। अहाँ कहबै तहन ने केना सुपानी की सब सब कहबै ने। हमर बेटा छै और के जमाना नहीं छै, मोबाइल के जमाना छै। मोबाइल पर देख के सब बेटा भोग कहबै ने किसकी अहाँ सब पसंदीदा नहीं होबै था त हम नहीं बुझै छै। हम सब कहबै I love you तो तुरंत कहत I love you. आय सोमल आय आय सोमल आय सोमल आसानी सुहानी हमरा बेटा तंगे सुपानी। भाई रुकू ना। आ बेटा अभी से हम लोग मुंह जाय।